बिहार विधानसभा चुनावके कवर करैत करैत हमरा सब एखन दरभंगा जिलाके अलीनगरमे घुमि रहल छी आओर एहिठामसँ जे छै से लोक जनशक्ति पार्टीके उम्मीदवार राजकुमार झा छथि। लगातार विभिन्न रैली, पदयात्रा इत्यादि इत्यादिमे जे छै से व्यस्त छथि। बहुत बहुत स्वागत है अहाँके मिथिला मिररमे। जी, अहूँके स्वागत अछि। क्षेत्रमे घुमि रहल छी, की केना रुझान देखना जा रहल अछि? रुझानमे क्लियर छै, स्पष्ट छै जे केओ नहि छथि एहि रेसमे। 81 अलीनगर विधानसभाके सभी माता बहन, बुजुर्ग, किसान, युवा एक स्वरसँ लोजपा आओर भाजपाके सरकार बनबै लए व्याकुल छथि आओर निश्चित रूपसँ 3 तारीखके 1 नम्बर ई वी एम के मशीन दबा कऽ बंगला छापके मोहर लगेथिन आओर जीतके जहन बंगला छाप जेथिन तऽ भारतीय जनता पार्टीके सरकार लोजपाके सहयोगसँ बनतै, एहिके आशामे सब आदमी छै। एकटा एकटा चीज एकटा चीज एकटा चीज कहल जाय जे हमरा सब एकटा सीरियल देखै छलियै तऽ कहल जाइ छलै जे गंगाधर ही शक्तिमान है, तऽ आखिर ई गंगाधर ही शक्तिमान वाला की एम्हर सुशील मोदी कहि रहल छथि जे हम अहाँ जे छै या एल जे पी जे छै से प्रधानमंत्रीके तस्वीर जे उपयोगमे नहि आनि सकै छथि, दोसर दिस लगातार मंचसँ चिराग सेहो कहैत छथि, अपने सेहो कहि रहल छनि, तऽ आखिर ई केहन सम्बन्ध छै? भारतके प्रधानमंत्री सुशील मोदीके जागीर नहि छथिन, ओ पूरा अहाँके हिन्दुस्तानके प्रधानमंत्री छथिन। हुनकर जे सोच छनि ओ हमरा सबके सपना छी। 100% हम शहर जमीन पर उतारब। प्रधानमंत्री ओ हमरो छथि, हम हुनकर जे आशा छनि, जे उम्मीद छनि, ओहिपर हम काज करब। हम प्रधानमंत्रीके देखै छियै, भले नेता हुनकर भऽ सकै छथिन। राष्ट्रीय जनता दल के कद्दावर नेता जे छै से एहिठामसँ लम्बा समयसँ लम्बा समय तक जे छै से एहिठाम प्रतिनिधित्व करैत रहला है या लम्बा समयसँ प्रतिनिधित्व केला है और हुनका जे छै से हुनकर विधानसभा बदलि देल जा रहल छनि, एकरा केना देख रहल छियै और एहिके पाछाँ की कारण भऽ सकै छै? अलीनगर 81 आइ 30 वर्षसँ फसल छलै और लोक उबि गेलनि हुनकासँ। गाँवमे न सड़कके स्थिति ठीक छै, न बेरोजगारके कोनो रोजगारके लेल ओ काज केलखिन, न बाढ़िके अस्थायी निदानपर कोनो काज केलखिन, न किसान जे अपन खेती करै छै ताहिमे जे लागत कॉस्ट छै ताहिपर कोनो विचार केलखिन जे ओकरा समयसँ खाद देथुन, बीज देथुन। कोनो प्रकारके विकासमे हुनकर रुचि नहि रहलनि। निश्चित रूपसँ ओ टेबुल पॉलिटिक्स केलखिन आओर अलीनगरके बहुत 60 साल पाछू लऽ जाके राखि देलखिन। ओ बुझि गेलखिन अगर हम एहिठाम आयब तऽ हमर जे लोकसभामे भेल ओहूसँ बदतर हमर बुरी तरह हाल हैत, तेँ ओ क्षेत्र छोड़ि कऽ भागि गेला आओर ओ जिनका भेजलखिन हँ हुनकर हाल ओहूसँ बेसी खराब हेतै। अलीनगरके जनता मन बना लेलकै हँ। अच्छा, एकटा चीज आओर कहल जाय कि अगर अहाँ एहि जगहसँ जे छै से प्रतिनिधित्व करै छी, जनता अगर अहाँके अवसर दै छथि तऽ अहाँके प्रायोरिटी पर अहाँके जे छै से 1 नम्बर, 2 नम्बर, 3 नम्बर कोन एहन काज छै जकरा अहाँ प्रायोरिटी बेसिस पर हमर रखबै? सबसँ बेसी प्रायोरिटी काज रहत जे पलायनके 100% रोकैके हमर प्रयास रहत। हमर युवा जे पलायन कऽ रहल है, चाहे ओ शिक्षाके लेल कि रोजगारके लेल, हम प्रयास करब जे हमर युवा अपना जिलामे, अपना प्रदेशमे शिक्षा लिअ आओर निश्चित रूपसँ अपना जिलामे, अपना गाँवमे, अपना पंचायतमे ओकरा रोजगार भेटै, एहिपर हमर काज रहत। एकटा सवाल जे छै, एकटा सवाल प्रायः हम हर मैथिल उम्मीदवारसँ पूछै छियनि कि अगर अहाँके प्रतिनिधित्व करबाक अवसर भेटैए तऽ की अपने मैथिलीमे शपथ ग्रहण करब? निश्चित। हम आइयो जे बजलहुँ हँ मंच पर मैथिलीमे बजलहुँ हँ। हमसब निश्चित रूपसँ मैथिल छी आओर हम गाँव गाँवमे बजै छी। हमसब नेता नहि छी, जे हमर भाषा यऽ ताहि भाषामे हम बजै छी। प्रयास करै छी जे किछु गलती भऽ जाइ छै तकरा सुधार करब। हम मैथिल छी, मिथिलामे शपथ लेब। पहिले तऽ हम जीत कऽ आगू जाय, ई हमरा आशीर्वाद दिअ। बहुत बहुत आभार अहाँके। धन्यवाद। तऽ ई छलाह है राजकुमार झा, लगातार पदयात्रामे छै से लागल छथि और बात वएह छै जे जे चीज कहल जाइ छै संकेतमे कि गंगाधर ही शक्तिमान है या ये रिश्ता क्या कहलाता है, तऽ निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा चीज जे छै से एहिठाम देखना जा रहल अछि। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, अलीनगर, दरभंगा, मिथिला मिरर।